की मालूम अब दियो चलते तब। हां ते आब कैला एना धरफरी करै छै से कहू त। ई खाली कहे भरेला भरेला, कते भरिया है? अखनी पूरा धान अहाँके बाकिए है, कते छरपटाइ छी। तऽ 10 दिन से धइने छी, तोरा कूटा नहि भेला? तऽ कूटा भेलैया तऽ कोनो थ्रेसर लऽ कऽ नहि एलैया, तेल सठि गेलैया तऽ ने गेलैया पिंगला लाबा। ये तऽ बजै छलै हमर दीदी भागोया। तऽ दीदी बजैया कुछो बजैया, हमरा नहि दिक्कत है। ओते काले बैठे छै, तीन तीन गो जन रहे, सब छरपटाइ। तऽ हम रौदा में टटाउ? तऽ टटाउ ने, अहाँके टटाइते निमन लगैया। ठंडा में बैठबै तऽ नहि होतै। लू हमहूँ ए, बैठे उठा रही। ले, उठा ले, नहि अपना में धेलियै? कते पर धेलियै? अपना में आई भाई धरबे धेलियै ओकरा में? ओकरा में 13 देलियै। तऽ 14 में अपन होतै ने। हां। ऐ, तऽ 14 उठा। हमरा में होतै। केना बजै छियै? कथी होतै? सस्ता नहीं है। सस्ता नहीं है तऽ ओ तेल नहीं होता सस्ता है, जाउ लेवाला। जमा गेल। बजै छी। ठोकै है हमरा। उठा कऽ धर। हरै 14 छियै। पर कहने छलियै ने? नहीं। कते पर? चल, हम नहीं जाने छी, अपन दीदी एतै तऽ दीदी से बात तऽ करबै। दीदी जानते तऽ अहाँ चुप लाग, ओ बात करै है कोई आ पठा दे है ककरो। माय गे माय, थ्रेसर वाला कोढ़ीबा के 10 दिन से आगा पीछा आगा पीछा कर छी, तब अब अखन टाइम देलकै। आइ तऽ पूरा काम करबै तब छोड़बै, नहीं छोड़बै ओना। कम धान है हमरा। सब बढ़िया से गोलबियो नहीं आबऽ आइ चाही हो, सब्जी आँय? कभी से अबै छ तेल लऽ के। ए, बड़ धर पर आयल छियै। गे my गे, गै गै, भऽ गेल। ओ कते जल्दी भऽ गेल, हम तऽ सोचने नहि छलियै। भऽ गेल रहितै, तेल सठि गेलै, तै पर आरो बोझ बाकिए है, देखने छियै? बाकी है अभी। हँ, तेले सठि गेलै। केहन थ्रेसर वाला छियै, तेल ने स्टॉक में राखै है। देखियौ तऽ हमर पेट है जे भरि पेट खा लेब आ भरि दिना रहब? गाड़ी घोड़ा है, जेहन जेहन अहाँके केहन भीजल भीजल छलै, एते तेल खाइ है सुरकै। ए, तेल खाए का दू, जेना उ आदमी रहे उ तेल खातै। आया आ ई कथी है? गे my गे। कथी भेलै? गैया के बे, धान हमर पूरा बर्बाद भऽ गेल, ई केना लगतै? देखियौ, बैल से जे दौनी करै छलियै तऽ ओ सब छै तऽ खखरी नहि जाइ छलैया, अधबा रही, ओकरा फटकि लेब घरे जा। ई खखरी है? ये अधबर है, आधा धान है आधा खखरी है। हवा बहि गेलै तेहन बिहाड़ि जे पूरा धान के लुमेना कऽ दे। देखी तो अहाँके स्टॉक में राखऽ के चाही ने तेल। ये यहाँ केहन अनारी छियै, कहियो बाप जिनगी थ्रेसर सरे कुटै ने छी। कला नहीं कुटेबै, उहे 10 दिन आगा पछा आगा पछा कली तऽ अहाँ आइ टाइम देलियै। हाँ। टाइम तऽ अहाँ तऽ बिजी आदमी छियै, प्रधानमंत्री, टाइमे नहीं रहैया हला। तऽ टाइम केना रहतै यै? आँय? आइए एनी घुमू ता। अहाँ कहले छी 10 दिन से कहले छियै, आँय? हाँ। अहाँ तऽ परसुए कहलियै। तऽ अहाँके परसू कहली ने, ओकरा तऽ फोन फोन कइने छली 10 दिन। रे, ओ ओते महंगा हम थ्रेसर लेने छी, घर में एकरे लागे कूटऽ लागे, पूरा गौआ के कूटै छियै। ए, तऽ कूटै छी तऽ कूटै छी, हमरा कथी जुटै छी? हँ, आँय? जुटै छै। यहाँ कनी काल बैठू, तेल ई अबै है बुढ़वा लऽ कऽ कतऽ से बुढ़ गेलै तऽ सब। हमरा ओते फुर्सत है, हमरा ओते फुर्सत है, हमरा घर में बौआ सब चेचिया है मम्मी मम्मी। तऽ दीदी, तेल ओनिये से सटा के आयल छलै, हम 1 घंटा बैठ लिअ तऽ तब अइलै। ई तो खेत हमर, धान हमर, सब किछ हम कैली लगानी है, ये ई एकरा कहाँ दुनी दिउ। तऽ थ्रेसर के कैला कहलियै, जाउ ने बाबू के कहबै दाँते लऽ कऽ कुटि दे। ई बात तो करै छी। थ्रेसर वो है के हमर है की छड़ा छी? है, उठा के ला। है, हमरा सबके है, अहाँ पहिले नपाउ, ई नपाउ। हे थुथुर मुही सब बेसी ने हमरा दिमाग खोसे कोइ दै ए लो लो बाहर आबे। 12 हम ओहिमे देलियै वा है, सुन, 12 ओहिमे देलियै वा, 13 ई है, एक है। आँय, आ देखिए आब ओ हमर हो। आँय, कथी 12 13 करै छै? आँय? कते पर छलुआ कहने से पर? 15 पर चलै, 14 तऽ पर चलै। मुँहे फुला दे तो 15 पर कहाँ ने दे तेल हमर बाप ए के। हमर मुंह अपने आँय? पहिले से फूलल है, फुलावा नहीं तऽ पड़तै, बेसी नहि बुझलियै? बात, अखन के दूध के दूध आ पानि के पानि ने छुटिया गेलै तऽ फेर की? देखियौ केना होइ छै। धर रे धर, लिअ पकड़ू। बढ़िया से नाप। देखियौ केना नहि होइ छै। ई तऽ स्कूल के धक्का जा दैया गे, या लुंगियो फाटि गेलै। भने फाटि गेलै, केना होइयै? गद्दारी में बेईमानी करे वाला ई आदमी के। अहाँ सन के नहि छी गद्दार। ले उठा ने र, मारबौ अखन तऽ चट हम घुमा देबौ से कहि दै छियै। बालू 10 दिन से कहैया, 15 दिन से हमर कहैया, है। बात करै छै। है तऽ कतऽ छोड़ि के अयली? कम से कम दिमाग के संगे लऽ के आबऽ पड़ै है ने, कतऽ छोड़ि दै छै दिमाग? एहन आदमी लगबे नहीं फंसी है आप फंसी गेले। हाँ, फंसी है जेना एकरा जब हम फंसबै। हां, फंस के त भऽ गेलै, छोड़ दे। गुड़का देबै। ए देखियौ ये नी देखियौ एते धान उबरलै, बेसी बेसी कऽ दै छी तऽ मन चढ़ि गेलै। कथी आ बेसी बेसी कऽ दै छी? कमे है पूरा एते है, पहाड़ बनल रहे पहाड़। देखियौ तऽ पहाड़ यहाँ के दोसर ट्रैक्टर वाला देत हम नहीं। कैला वो ना केला करै छियौ? ए धरो तऽ पूरा धरू ना, पूरा धरू। पहाड़ बना के तहन जो खेबै ओहने जो खेबै। हटो। भऽ गेलै ना? नहीं। एना करू, इहो बोला बोरा उझेल के धऽ दियौ। एना करू ना, एना करू, अहीं के उछाल के धऽ दै छी। आय की मम्मी ये ना कर, बोरा उठा लऽ कऽ चलि। कैला कैला से हटो ओतऽ से पटाइ के ए अखन जे हम गरियाब लागब से कहि दब कथी फेर पीने छी अहाँ ये? पागल बता जका खाली कम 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 करै छी, कथी दिमाग में अहाँके? हम पागल छियै? ये अपने अहाँ गेली कहलक हम अपने लिअ अथी लऽ कऽ। हम फोन कैली फोन। तऽ फोन कैला केली? यह झगड़ा करऽ के छलै तऽ घरे जैती हम। झगड़ा नहीं करै छी। यहाँ 15 में बात करनी छलै कि नहीं? 15 में नहीं, 14, 14 में। 14 हमर एक तऽ चल चल तुलसी चौरा छू कऽ कहत हम। कैला छै? कैला कि रे तो नहीं बात बेसी, तोरा पर हमरा दिमाग सनकल। कैला हम कथी केलिया? तो नहीं बात बेसी। आता आता बाजू ना, बात करू। हमरा 14 14 पर छलै बात भेल तऽ 13 यहाँ के एक हमर भेलै। 14 हमर एक यहाँ के। हां पगली कह के तब तऽ 15 भऽ गेलै। ए पगली नहीं कह, पगली हमर घर वाला मात्र कहै चीर देब हम पगली। हां तऽ घर वाला कह तऽ मुँहे कह तऽ हम कह पगली। पगली। हां पगली कहबे हमरा? हाथ में पागल कह के अधिकार हमर घर वाला के मात्र है, उ खाली कह गया पागल गया पागल ओतनी। हां तऽ छेहे पागल तऽ कहतौ नै। हम सब तऽ भरदुल ही कहै छै घर वाली के, तोरा कहै हौ। ले ये ते धर बोरा बोरा पकड़। कथी बोरा पकड़ी? हमर हमर है, ई हमरा सब के है। छोड़ली कि ना छोड़ली? लेकिन हमरा है। देख तो छोड़ली हमरे पकड़ ना रहा दम लगा ना। देखी हमर हमर है। आ वो ना ने छोड़ छोड़ दो हमरा नहीं कुटाबो के माय के। छोड़ली कि ना छोड़ कट। छोड़ली कि ना छोड़ली? छोड़ दे ये ना कर तो राख वो धान वहिना अधवारे रहले। चल ट्रैक्टर स्टार्ट कर। हां जा ट्रैक्टर स्टार्ट कर। हमर अपने मौसी के बेटा थारे सरबा। मौसी के बेटा तो मौसा के कहिया कूट देतो। हां चला नहीं कुटतै। कुटनी के बेटी कहीं के चला छोड़ा। मार हम अखन के हमरा नहीं डर भर। दम नहीं छुरही ना। जो ना गाड़ी स्टार्ट कर। अहे या की कम फचका दे ना फचका दे। मौगी मेहर से नहीं लड़ै छी तै दुआरे। अपने मौगी के कहिया नहीं ना त लड़तै नै। छक्का बन के चलै छी। के हां जाइ छी हम स्टार्ट करऽ लए। अपने करै हिया। हां त यहाँ कैला मर्दान मी जका करै छी। मर्द कना का सीना तान के जे छै बतियै छी। बड़ निमन लगैया। अपने दुपट्टा लके ये ना केले चलै छी। त मर्दो छी त अपन अस्थिर से जाइ छी, कतौ नीक बात नीक व्यवस्था में तब जाइ छी। हां जा जा ना ना बात करब कुत्ता बानर के पगली। ए अपने जा जा कुत्ता तो बरन झट्टा का झैटा देबौ यानी एना के हम अपन आचर से झाइट देब। चलो आप कट के लिए हम